सार केना कऽ कऽ हम सुतू फोप कटी बैल जिका इहो सुतल एकदम भैंस जिका। दीदिया गई दीदिया। हट न सार लाते पर सुति रही। आ गई हम नहीं सुतबै, देखी केना मारी हो। यौ ओना केना अहाँ लात भजै छियै? लात भजै छी हम जखुन तन तखुन ता घर में होइल जाइ है। ले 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 हम जाइ छियौ, एहि सार के दिक्कत भऽ गेल बुझाइ। बैठ या ना तऽ सुत आ। धाकर सन के सुति रहिया। सुत रह। सार खाली है जो सुते तेना आब सुते वाला दोसर घरे नहीं है। कते बजी छा चुप जान सुत ना। सर तुम्हारा मात्र ये कला उठ के फुरफुरा के चुपचाप सुतू होला। ई बहिन के भाई के पहिने अहाँ कुछो कहै छियै? कति कति बच्चा आदमी के आइ। Thank you दीदी। हाँ हाँ सार सुत तू है ओइ जा। त जा ना त के तोरा रोकले ह? छे दीदी सुत ना दे। सार तखनी से छपले छल तोरा बड़ी काल से हल्ला करी छु तो सुनबे नहीं करी छले ह। अरे भाई नींद में छली सुतल ओइ दुआरे नहीं उठलु सपना उपनाइ छली शायद ओइ दुआरे सुत रह भाई। कता गेल छल घूमे? हाँ सुत रह गर्मी लगे। सीताराम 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 कहियो। बाबा सीताराम डोबा दाना तब सीताराम करिया। ए बात अखन एक चार देबो कोई नहीं तो जखन कीर्तन में जाबे नहीं कले पैसा चाहिए एकरा। हमरा ऐसे मतलब नहीं कीर्तन हो चाहे नहीं हो हमरा दादा। हमार भैया के रुपया नहीं हमरा एको रुपया नहीं। जोन लव की कनिया सा मैं लगा लव की कनिया सा। ए, लव की कनिया अपना बिछाना बच्चा रे नहीं दे या खाली अपना भाई के दे रही है। अच्छा ठीक है, है पति है कीर्तन में सही अबै छियौ ने तो 10-5 रही दे ने दाम जितना ऊपरी से से दे दे। खाली कीर्तन नहीं कीर्तन गाने दाना। बदमाशी नहीं कर हमरा ला। हम नहीं जाए दे, हम नहीं जाए दे। हे प्रभु हे राम हे भगवान सतबुद्धि दा एकरा। हम नहीं लेबे सतबुद्धि। ओ, तोहरी के हम दारू आ कनिया दो तोरी के देखो ना हमरा कला हरान कर रहे हा। हमरा जे नंगो चंगो कर दो तो बेल जी के उठा के पटक बजे कह दे छियै। हाय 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 समझी की बात है? हाय की बात है? 10 रुपया लागी अत्ते हमरा उछन्नर करना है समझी कल को। ये महाराज का कहा के 10 रुपया लिया है कन बुझी त ठीक लगिया। कीर्तन में नहीं गेल छलिए तै द्वार। बाबा बुआ नहीं करना हम देख हम देख। ल ले पोती ल ले। समधी यहाँ ल रहैया हम जे कीर्तन नहीं करै छियै त हमरा ल पैसा नहीं रहै। हे चुप चुप आ लगिन रहबो करिए तकैत रहै छी नहीं हवा। हम the they छी ने बुआ के। बुआ ला। हां ई नहीं भेलै अब हम तोरा कहबा बाबा किया? हम अपना बाबा के अपना बाबा नहीं कहबै। समधी चलै छी कीर्तन में लेट भ जेतै। हां त है समधी आ कीर्तन में जा हमहु चलै छी अपना घर है बर बर फोन करे। हेतै हेतै। कतऽ चलले तू आब? जाइ छी दुकान पर। दुकान पर जाइ छै जो ओन रहे दुकान ने केहन रहे दुकान। हम वही बैठ जेबै मनी मनी मन सामान बिकाइ। जो खाली पैसे नाम है खाली पैसे नाम है पागल कहीं क्या। एहि दऽ कऽ नहि जेबै एना दोकान पर रोका कऽ नंगो चंगा करत अही रोड दऽ कऽ एहि दऽ कऽ एना कऽ चलि जाइ छी। सीताराम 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 कहियो। मेहमान। हाँ। कल हम जाइ छी घरे। तो जाओ ना। आ कल झोरा उरा कनी है। वह घरे में हवा। रे तोरी। मेहमान पिटाइल उताले बुझाई। रे पिटाइल रह। आ बउआ। बउआ छा। कल बुआ हमर बुआ का है? बाबू के बउआ सुतल है दुनू भाई बहिनी। कनी कनी जगा देता है। कोला। जाना जाना जगा दे हमरा बड़ लेट होया की। घरे जेता? हां घरे जेबै बड़ फोन करी है। मास घरे से- दारू खून से चपाक के खा लेलकै। ए। त आब घरे नहीं बाबू जेबा। बउआ हमर आदत है की। उठा दे छी रुक। हां खाय पिए में हम कनिको कमजोरी नहीं करै छी। बाप रे बाप क्यों है ये त सुकुमार? हम सब त नौकर छी गरीब के बेटा बेटी छी त नौकर छी खटैत रहै छी। ये बउआ आ कन्या बाप जाय छो हल्ला करी हो। बाबू ए खाली बउआ जाय हमर बाप उठियो ना। ले उठ बड़ा चल चल बाबू जाओ भले। देखै सुतल रहै छी तभी तक सुनकर कोनो काम पड़ि जाइ है। बौआ रे जल्दी आन रे। वा बाबू अभी छ अभी हम- जगा देलियो, बड़ नींद से सुतल छलो बेटा बेटी। की करबो, ओकरा सबके ओहने आदत है, दिनो के सुतल रात के सुतल। ला ला गोली ला। बाबू हाँ बुआ। घरे जाइ छु ह? हाँ तो आब की करू, बहुत दिन रह गेली। कहलियै आरो 5-6 दिन रहि जैता। दूर नहीं रह, हाँ? नहीं रह। खेत नहीं रोपऽ के छो बाबू के, अभी रखबो तऽ केना खेत रोपनी होतो? जा बढ़िया से जइहे। खुश रह, खुश रह बुआ। रे गोली घरे चलबी? नहीं। चल चल चल। रहि दो न बाबू। ला दिया। रह दो गोली के, गोली के पढ़ाई लिखाई छोड़ा दो, रह दो न, रह दो न करी। अहिले गोली पढ़तै ले बोर्डिंग में नाम लिखा। हाँ नहीं कोनो बात बुआ, है बढ़िया से रही की होतै है बाबू। बुआ तू बढ़िया से रही। बौआ हम तऽ बढ़िया से रहबे करबी, बेटा के लजा ना बाबू, अरे बड़ खचर पानी करी छो, आरो बिगड़ जेतै गाँव में। नहीं नहीं बुआ है एहन बात नहीं बाजना। हमरा ललिता बुआ के ना डांट बड़ माने की गोली, आ हमर बात नहीं मानी। आइया रहती ना तो सुधैरो जते की गांव में तो नर नर बुआ रही सब छौड़ा हो सब। से बौआ ही नोर नोर लेकिन है ना नहीं नहीं कोनो बात बौआ, हम जाइ छी। जा बढ़िया से जइहे। हाँ बढ़िया से जा, तू सब ठीक से रहिया। गई दीदी हमरा जाए के मन करे हो। भाई रे तू चलि जेबही तऽ हमरा बढ़िया नहि लगतै, नहि चल। दू हमरा ये बात कह कह के तोर टेंशन ने धऽ दी छै। बाबू जवान हो तो ओनी तऽ कोन बाइक से पुगा दियला, गोरे गोरे नहि जइहे। देखलिए ने हम जाइत रहे, अब कत्ता गेली कत्ता नहीं हम केना। कोन होतो? हैं हाँ बुआ। आरो बेटी सब छो नहीं? बेटी बेटी नहीं, एक एगो बेटी छलै आ एगो दुलरुआ बेटा है। नहीं हम कहली कहूँ हो तो नहीं तो ओकरा ससुरा में जाके एना एक एक महीना नहीं रही आ बेइज्जती करैत रही लोग सब गाँव के। ए हमरा नहीं बेइज्जती करती क्या बुआ बोली है जाइ छी। जा बाबू फोन कर पुग जा। हाँ, हम तो ठहरे परदेसी, साथ क्या निभाओगे। पूरा खानदाने निर्लज बुझाइए। आइए हमर बाबू बोलता है कथी छाती फटी है। है तोरा हम टकलियो ग। तो केना बजै छी दीदी कहू त? न न दीदी वाली जगह से केकरा देखना चाह कि बेटी लगले लगले बाप भाई दुनू ससुरा में रही एक एक महीना। जे नगर कमाल खाइ तेने बज चल चल। एकरो कमाल खाइ तोर साँझ कमाल खाइयो, कुछ मुछ कमाइने नहीं होतै पर गुमान हाय जे हाय कोकवा आ कोकवा के बो आ की ओकर ससुर की ओकर सार। और जब बोर्डिंग में पढ़ेबे, हमर बेटी पढ़े सरकारी में आ एकरा भाई के हम बोर्डिंग में पढ़ देबे, 10 10 त हम लगा दे। सुबह पहली गाड़ी से घर। बाबूजी। हाँ बुआ रुक चल है बुआ, हम जाइ छियै घरे। कैला कैला चारो दिन रहली बाबूजी? ए तोरी के दुए दिन रहली तऽ दुए दिन अहाँके बाबू घर रहबे नहीं करिए। डर के आई टोला कीर्तन करे जाइए, डर के ओहि टोला कीर्तन करे जाइए। बाबू कीर्तन में लागले है तो कीर्तन नहीं करते। आ नहीं रे हम अकेले रहे छी घर तऽ हमरा मन लगतै। आई खाय पियल वाला आदमी आ अहाँके घर जनबे करै छी बाबू तऽ वैष्णव है, हमरा तऽ रोज डेली चाही मांस मछली। तो अपने के तो लइए गेल छले ना। उ एक दिन खैला पीला से होतै, हमर तऽ रोज के उठाना है। हे हे हेते हेते बाबू आ तो गोली बौआ के केला छोड़ देलके ता? आ गोली बुआ कहला कि किनका दिन आरो रह के आबै, तऽ हम कहलियै ठीक है नहीं कोनो बात। आ धिया पुता निक लगे, अपना घरे कोनो चीज के कमी नहीं है ने हो ना। अब अहाँ के कनी कमी भ जाए पिए खाए में तो कनी अपना घरे है उया सिस्टम उया बंद। हाँ उया उया समस्या है कि हेते हेते। गांव में जरा भी नहीं। हाँ हेते। तऽ खाइते पीते रहे छी। हाँ किनका बुआ सबके देखिए। हेते हेते हेते। सुबह पहली गाड़ी से ये पहले नाच पार्टी में चली जी ना, फलेवर वने बुझाए है। तुम तो ठहरे परदेसी, साथ क्या निभाओगे। सुबह पहली है सुबह पहली गाड़ी से घर का लौट जाओगे। सुबह पहली गाड़ी से घर का लौट जाओ। अरे तोरी के कत्ते थाल पानी है। ए सुखटीपुर वाली, ए सुखटीपुर वाली। हाँ के छी? ए माछ लेबै? माछ? हाँ नहीं लेबे माछ, नहीं हमर बेटा आयल घरे आ उ अपने आयल घर, केना के माछ ललू? ललू ना खा लेब। हम अकेले? अकेले नहीं खाएब। अकेले केना खा लू? तनी लेबै? नहीं लेबे हम, जाओ। जाइ छी छोची बहू के। कहै छी ते त मछली लागल कहे लागी बुढ़बा आयल। शराब में होता ते नाचती बोतल। ये कते नाचै छी? कथी भेल? नाचा चढ़ा लेलु ने रास्ता में की? हाय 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 इनके घर में जा जो। ते के बड़ भारी हबा कत सब में अथी है किनका बुआ चूड़ा धऽ देने है ओहिमे। बेटी? हाँ हाँ। ये हैं कनी एक गिलास पानि ला। लऽ कऽ आबै छी। बाप रे, कते रौदा है, रौदा से तो लहाइत नहीं। लो लो लो। जल्दी ला, ठंडा है ना? ठंडे है। आइए अपने चलि एलियै, गोली के कतऽ छोड़ि देलियै? रे रे, आवे लगी मानते तब ना लाके आबो हैं। कोई तो यौ छड़ा वाला मानबे नहीं करे है। नहीं। स्कूल छूट गेलै, कते दिन से छड़ा पढ़े नहीं जाए, वही रहता है। बौआ ओतही रहते गोली, आ बौआ कहै छलै कि बाबू के दिन आरो रह दो, त हम छोड़ देली। छोड़ देलियै। पैसा तेरा मन लगे ना स्कूल के? ए, पैसा लगे, पैसा लगे तेरे नाम कटा देबे। हे, बौआ गोली के ओतही नाम लिखा देबे। रूपचंद बुआ सब बड़ बढ़िया है की ओतही के ढोआ लगते ने, अपन ढोआ त नहीं ने लगते ने। कोई तो या गई केहन छियै? छड़ा कह के स्कूल के नाम कटा देबै, अरे बेटी के हम नाम लिखा देबै। बा कथी कहतो के कर कुटुम से कहतो? हे, कथी कथी हमरा के कथी का हैं? कतुक त हमरा बेटा के पढ़ावे के है ना। दीदी गाम पढ़ाओ, चाहे मौसी गाम पढ़ाओ, चाहे नानी गाम पढ़ाओ, कतुक त हमरा बेटा के पढ़ावे के है ना। कतौ पढ़ो लेकिन अपना गाम पर नहीं पढ़ते। नहीं, अपना गाम पर नहीं पढ़ते। हे सुन ले मर्दावा, कथी? बेटा के मुंह नहीं देखे छी त हमरा नीक नहीं लगैया। चुपचाप फेर जो आ बेटा के लखिया। नहीं नीक लगता जो अपने लखिया गो, अब त रोदा में हम नहीं जाए छी। गोई तो ये गए, हमर तो सुनबे नहीं करे घर में कोई। बेटा बिनु हम केना के घर में रहब, केना के खाब, केना के हम दिन काटब। जैसे बेटी के फोन क क आ बेटी के कहबे जे हम पठा दे बेटा के, ई मसरुआ नहीं मानती हमर बात। जी बाप जखनी से गेलैया तखनी से सुतल सुतल सुतल, देहो हाथ जेना नहीं दुखाइया ते सुतही तो सबटा धंधा पड़ले। नहीं करबी हमहूँ, कोइला करबी हम, छोड़ देबी। रहली बात हमरा साँइ के आ बेटी के खाए के कुछो बना के खिया। गोली। हाँ दीदी। भैया ना बैठनैला। अरे हम सब नहीं छी दीदी, हमरा सब ला बैठा के बतिया के मन नहीं करी। बतिया के मन नहीं करी तो बजबे कर दी से केना नहीं केना। कथी बजै छी हम रे? कथी कहि देलु हम तोरा? ये केना नहीं केना बोल छे, देख जी अखिन तो केना बोलेगा। भाई देखी तू पिता के बजै छ त हमरो त पितले हरतै। आय एक बात पूछियो? कथी? तू कहाँ दना बोर्डिंग स्कूल में पढ़ली है की यार? हाँ दीदी कही छले। बाप मदार पैसा दऽ के पठेने हम ना। ए त बहिन 1 लाख रुपया लऽ के आयलू दहेज से। हम नहीं मालूम। वही पर ओते करबे की बाप के औकात तऽ ओहिसँ बेसी हौ नहीं जे दहेज 1 लाख रुपया देने है से कोई के भेल छलै दोसरे बात बियाह बेर में। आब वही ढौआ के गोलिये भाई के खिएतै कि बापे के खिएतै कि पढ़ेबे करतै कि लिखेबे करतै, तऽ हमर बेटी के रखतै सरकारी में, हमरो बेटी जेतै बोर्डिंग में। गई तऽ ई बात सब हमरा केला कहै छै? खा छ तू, पिए छ तू, टूर मारे छ तू, ढौआ हजारी के हजारी लै छ तू, तऽ कहबै केकरा अपना आप के? एना नहीं बोल गई, हमर दीदी कहले रहल ई तब रही छियै, नहीं तो रही हम कभी चलि गेल। दीदी कोनो दिन कहतौ ई महल भाई हम तोरा नाम पर कह देबो तऽ तो कहिन हाँ दीदी कह दे। आइए कथी पर सोना बजै छी अहाँ? हाँ ये अहीं के कमी छल, बैठ के बात करू ना, कथी कहै छियै ये लड़ा? हम कल अहाँ जोरे लड़ब। आइए कथी घोड़ा घोड़ी के माउस छी अहाँ जोरे, हमर तो घड़ी लड़ब। आइ आ हम खैने छी घोड़ा घड़ी के माउस? तब भाई, हमरा कोई बच्चा जोरे हम बतिया छी तऽ कूद के एला गाल कट्ठी काटि देब ना भाई के। तऽ बच्चा जोरे बात करै छी तऽ कथी बजै छी से ध्यान नहीं रखै छी अहाँ? बच्चा ला कोन बात बजाय नहीं बज जाइ से हम कोनो घर में से नहीं सुनै छली से। कथी हम बजलियै है? नहीं रे कथी तोरा भाई के हम कहि देलियै ओकर से तू ओते बजने छ। अहाँ तऽ कहै छी बोर्डिंग में पढ़बिही तऽ पैसा कतऽ से लेबी, तऽ ई बात कहै के बच्चा के जरूरी कहू तऽ पहिने अहाँ। जरूरी है, जरूरी है। कैला? कथी के घर पर खड़े नहीं, अब बोर्डिंग में पढ़तै तऽ होटल में खैतै तऽ दारू पीतै तऽ माछ फ्राई खैतै, हमरे से सुर पास साँप ओते एस करतै। अते क्षमता है हमर साँइ के कि हमर भाई के बोर्डिंग में पढ़ा सके, बुझली नहीं? अहाँ के दम पर नहीं पढ़ेबै भाई के, बुझली नहीं? अपन साँइ के दम पर पढ़ेबै। आ यहाँ चुपे रहब ने तहियो ठीक रहत। देख लेबै हम ओहि घर में कि केना के कोकबा एकर नाम बोर्डिंग स्कूल में लिखा दी। तो देख लेतै ई हो केना ने हमरा भाई के बोर्डिंग में नाम लिखाए है से। अच्छा जान तो जट की हम जट से खेला दे, देखा के बात की हो जा। अरे तू गल कथी गप छी रे? हम खेले ओ ओहे को करे चल चकरा रे, कहू मत तो मार कहि के बात सुने रंग बिरंग के फटका। नहीं कहती फदका अपना आयल बियाह क क जनम जाय भाइया के कोकबा सनुरा देने है तहिया से लोकनिया अइले या तहिया से जाय के नाम नहीं। हमहूँ सब अइली बियाह क क, कहाँ हमरा सबके भाई आयल? हमरा सबके भाई तऽ आरो धिया पुता 3-4 साल के, तऽ कहाँ कहलकै दीदी तोरा देने दब। आ एकर जुआन का बन गेठवा दीदी जरे आयल है त जाय के नाम नहीं ले दीदी कते गू खते गू खैती हमरा माथा खराब होइए बोर्डिंग में पढ़ैती देखे छु हम पढ़ो के ना पढ़बी छै मम्मी आ त या ना कत गेल छले दुकान पर कहला कीन के खैलिया आ कनी साथी घरे टीवी देखे लगली अच्छा ठीक है सुन कथी कहै ओकबा अपना सार के बोर्डिंग में नाम लिखैती अहिए पढ़ती अहिए खैती अहिए रहते बुझले गे दैया कोकवा अंकल के सारा तही रहतै हाँ अब कही रहते देखै छी लड़ाई करी लब कनिया एकटा घोघे में से लोल बजी फकरा सुनै छी तै के पढ़े ताहि दुआरे कहै छियौ बातके कहिन हमरो बोर्डिंग स्कूलमे नाम लिखा दह तऽ पढ़बै आ नहि तऽ हम सरकारीमे से नाम कटा लेब हम नहि जेबै नहि जेबै जिद मचैये हाँ ऊ पढ़ती बोर्डिंग में हम पढ़बी सरकारी में गुड ई ने हमरा टाइप के बात कैले महताज जका बन बाप जका नहि सुधुआ संत बन नहीं तन कोई गर्दिन काटि देतू बुझले पप्पा के हम कहबी आ कोनो चीज खाइ नहि जेतै हो ने तऽ आरा हिसी करऽ लाग कानऽ लाग छिलपिटाए लाग तब कोकबा के अपनो शरम होती नहीं कि देखै छी हमर सारा आबि कऽ हमरा भतीजी के कते दुख दऽ देने है कोकवा अंकल तो कुछो नहीं करी ही चोपहा जी का रही मुंह लटक गे गे वाह से चोफा है धिया पुता से चोफा है बुढ़वा बुढ़िया जन्मा देलकै आ चलि गेली उपरिया हम छी पालने पोसने से तऽ हमरा अभी चिन्हबे नहि करी तऽ हमरा बेटा बेटी के कतऽ चिन्हत अभी तऽ सारे है कि बहुए है कथी कहै छै भात हाँ तू भात देखी ना नहीं तो हाँ तू राक्षस सब आइली घर में तू खाइयो लेने देखी ना जो देखी ना बबो खा के गेलू आब कते हो कते न। जाइ छी देखो जो तरकारियो हो तू नहीं हो तो अचार सके खा ली है हम तो कोनो भी हाल में बोर्डिंग में नाम नहीं लिखवा देबे आ लिखैते आ हमर बेटी के नाम जे नहीं लिखैलकै ने तो हम तो घर के ईंटा में आगि लगा देबे हम छी तेहन्य छोड़बी कहाँ से